हमर बहिन पुत फोन केने छलै से गे मौसी सबेरे सकाल चलि अइहे जे हमरा बेटा भेलक आइ छठिहार है, ताहिके चलते जा रहल छियै। भरि पेट खाइयो पियो लेबै आ ई एक डेकची माँगि लेबै। हम अपना बहिन पुतके कहबै एक डेकची धऽ दे रे बौआ, किया तऽ हम तऽ खाइए पिए लेलियै आ धिया पुता है घरमे सेहो सब खा पी लेतै। आँय, कतेक खुशीवला बात है, कतेक दिन पर हमरा बहिन पुतके भेलैए बेटा। आँय, आ ताहिमे बोलेलकै तऽ केना नहि जइयै? जा रहल छी। टेम्पू वाला के फोटा उम्हरे उतारि देलक, एते दूर गोरे गोरे जाइके हो रहल, नहि तऽ सवेरे सकाल चलि गेल रहिती हम। तऽ मंगला के बेटा भेलै हन, ताहि दुआरे छठियारमे हमरा देलक हन निमंत्रण जे कक्का तूहू अइहा। ताहि दुआरे बड़का तसला लऽ लेलियै हन तसला, आ इएहमे सब आदमी खाना पीना लऽ लेबै, किएकि अखन हमर परिवार सब सम्मिलिते चलै है का, छोटकी पुतहु बड़की पुतहु सबके खाना लिए पड़तै ने, तें दुआरे बड़का हांडी लऽ लेलियै हन। जाइ छियै का मुर्गे चावलके बनलै हन भोज, मुर्गे चावलके। हँ, कहबै ओहगर के दी बाबा, ओहगर के जे सब आदमी के भऽ जाय। सारू गाँव जा रहल छी, भोज खाइ लए जा रहल छी। सारू गाँव जा रहल छी, भोज खाइ लए जा रहल छी। सारू गाँव जेबै हम भोज खेबै हम, पारस लेबै कन्या ले ले ले। सारू गाँव जा रहल छी, भोज खाइ लए जा रहल छी। हमर सारू फोन केलकै, यौ सारू, तऽ हँ सारू, अयौ यौ छठियार के भोज रखलियै हन, जल्दी आबू आबू। बाप रे बा, हमर कनिया कहलकै हमहूँ चलब। हम कहलियै ठंडी में नहि जाउ, ठंडी लागि जायत अहाँके, हम अहाँ लए पारस ले नहीं आयब। भगवान भगवती कहलखिन तऽ हमरा भौजाइके नीके नीके बच्चा भेलखिन हेँ, हमरा भतीजा भेल। हमरो शौक लगल छै हमरो भौजाइके बच्चा होत, भतीजा होत तऽ जायब नैहरामे तऽ अपन खेलायब। भैया हमर फोन कैले छलै कि आ ने दाय, तोरा भतीजा भेल। जाइ छी, अपन नौता देलक हन। देखै छियै कूकर लेके जाइ छी, इएहमे अपन खाइयो लेब अपना हुएँ, आ एहिमे अपन बाल बच्चा ला सब ला लेके आयब। हमरा बेटा के है कन छठियार, कुटुम ले मुर्गा बनाबै छी। हो हमरा बेटा के है कन छठियार, कुटुम ले मुर्गा बनाबै छी। बाप रे बाप, एकदम बढ़िया से मुर्गा बनाबै छै भुजि कऽ, आ कर कुटुम सब एते हमर बेटा के छठियार में सब मुँह खाइ देतै। आँय, जेकरा जेकरा लगानी हम देने छियै, जते कर कुटुम एतै सबटा लगानी हमरा बेटा के देतै। आँय, कनिया के घर से बाहर नहि निकले दै छै, कियाकि हवा बहै है, सोयरी सेब रहल है, बाहर निकलतै तऽ बच्चा के हवा लागि जेतै, हमरा कनियो के हवा लागि जेतै। लेकिन अखन तक कोइ नहि एलै। आँय, और के जे बेटा बेटी के छठियार होइ छलै तब सबसे पहिले चलि जाइ छलियै, आ हमरा बेटा के छठियार में रे मंगला बौआ। मौसी। हाँ, हम तऽ सबेरे सकाल चलि एली रे बौआ। गोर लगै छै मौसी। खूब खुश रह, खूब खुश रह। नीके रह। आइ गे मौसी, हाँ। एते बड़का तसला कथी लए लऽ के एलही? रे बौआ, हम कहली कि हम तऽ खैबे पीबे करबै आइ, आ धिया पुता सब घरे है के, तऽ कहलकै गे माय जाइ छै तऽ मंगला भैया से ले ले माछ भात हो के। बुझली, हाँ, बुझली। एहिमे धऽ दे बौआ, ओहो सब घरे खा लेतै। आ हे बौआ के लगाबे तेल ले लेलियै एक एगो डिब्बा। अल्लाह। ठीक है केला। हाँ, आ हे, बने। आ हम कहलियै कि से एहिमे कोनो सर सने सब सब धोला, सब धोला, ई रख कंदा। अच्छा, ये अभी रखना, अभी रखना, कनिया अंदरे में हो। हाँ, रख। आ हे बौआ के आशीर्वाद दिए बढ़िया से, जब कियाकि तोरो पोता भेल रहो तऽ हमहूँ देने रहियो ने। रे बौआ, केहन बात कहै छियै? एते हवा कौआ के हमरा पोता भेलक, खूब बढ़िया से हमर उमर लागि जाइ बच्चा के। जाइ छी, देख लिअ। जो बच्चो के हाँ। देख लिए, बच्चा के माय के देख लिए। की करू, अकेले हम नंग संग भेल छी। मंगला झा। आब केकरो बेटा बेटी के कुछ होतौ तऽ हम ए मंगला। ओ ढोलवा काका। हाँ, हाँ। गोर लगै छियै। आ, खुशी रख। आइ हो, तू तऽ नजदीक के लोक छा, तोरा तऽ सवेरे सकाल आबे के चाही, तू लेकिन राति के एला हन। हैं? की कहै छा बौआ, माल जाल के घूरा करसी सब लगा के एली हन, बथन्ना सब खड़ाई के एली हन, बुझलही? से बात छै, लेकिन एते बड़का तसला ई जेना बुझाय सानी पानी वाला लगबै, अथी माल के खिचड़ी बनै छल से वाला तसला ला उठा के। हाँ, हाँ। कथी ले? आइ दुआरे की जे नमहर परिवार न हमर भेलै, आइ दूगो पुतहु भेलै, दूगो बेटा भेलै, फेर बुढ़िया भेलै हमर, हम भेलियै, फेर पोता पोती सब है, ताहि दुआरे सब आदमी के दुआरे बड़का तसला लऽ लेलियै हम। ओहिमे लबहा मे मांस भात मे लबहा। हाँ, हाँ। बुझ। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं है, तोरो दऽ देबा, एहिमे धइयो देबे की। बौआ, भगवान भगवती के तोरा बेटा देलकौ हन का। आँय? दाय के दाय रे बौआ, की कहै रे बौआ के नाक मुँह तऽ बिल्कुल तोरे पर गेलै बा। एकदम बुझी, उज्जर बेटा आइ हम मरतै केकरा पर जेतै? बड़ा दोसर पर। देखै छी मुर्गा बनि गेलै। बहुत देखै छी मंगल हाँ ए, कोन घर में हो कनिया ओहि घर में ओहे जाके घर में भेट कऽ जाके तेरे बौआ के हमहूँ देख लै छी। हाँ भेट कऽ ला। हमहूँ गे देख माय लै गे बड़ा नीक ए हम तऽ कहै छलियै कि मंगला के धिया पुता नहि होतै हमरा तऽ चिंता लागल छल मगर जेनाहिते जे सुनलियै तऽ भेलै धिया पुता तऽ हमरा खुशी से नाचे लगली रे गाँव बाबा घर के लोग सब सब ताना मारे छै मंगला के बच्चे नहि होते मंगला के बच्चे नहि होते देखी लोक के ताना देखा देले गाँव घर के लोग सब के कि देखै हमरो धिया पुता होते सारू भाई मुबारक मुबारक हो मुबारक हो हाय हाय बाप रे। साला मैं तो मौसा बन गया हाय हाय मौसा बन के देखो कैसे तन गया है अब तो बाप बन गया है हाय बड़ा खुशी का बात है साहब कते दिन के बाद अहाँ बाप बनलिए ने की कहै छी बहुत मेहनत केलिए कए बेर हमर ठौना फूटि गेल कएटा चौकी टूटि गेलै कएटा खटिया टूटि गेलै तब जाके छोड़ा खरुबा जन्म लेलकै बुझलियै बड़ मेहनत केली छोड़ा अरे में बाप रे बाप रे। बहुत कोई मेहनत बात के बाद नहीं भेलै ऊपर वाला सुन लेलकै ना हाँ। भगवान घर में देर छै अंधेर नहीं है ना सबके अचरा खोलने छै लेट से सारू सही भाई भगवान अहूँ टोपिया लऽ के लिए हन कन की बात की बात है यहाँ पर जे भी कुछ बनले होत ना हाँ। खाइयो लेबै आ सामान सब- ला। हाँ, सामान लऽ देबै कोई बात नहीं कोई बात नहीं मंगला हाँ काका बाप रे बेटा के मुंह कान बड़ नीक हौ रे नीक है ना? घुरमल घुरमल जे केस गुरल गुरल आँख ए अरे बाबूजी अरे गोर लागे छियै खुशी रहो खुशी रहो खुशी रहो मौसी हमर अरे बाप रे बाप रे गोर खूब लागे खुश रहो, खूब खुश रहो। हम देखबे नहीं पैसा मांग देबै, भगवान नहीं देखलियन भगवती नीक सर। करे। जल्दी कर बौआ अच्छा ठीक है साल भर जाओ देख लिया देख लिया साला हमरा एक बात के समझ में वएह नहीं घर आवे में है वएह घर में साला 3 किलो मुर्गा लेली हन है या हिया गोगो हंडी लऽ लऽ के सब पहुँच रहल है साला हमरा तऽ कुछ समझ में नहीं आवे की करबे नहीं करबे उतने मुर्गा में केकरा देबे केकरा नहीं देबे खैर कोई बात नहीं जे हम लगानी लगेने छी सबके बेटा के पोता के बेटी के देने छी से हमरा देतै ना बेटा के बदलाय ने कोई बात नहीं सबके दऽ देबे कनी कनी ओहिमे पूरा भैया भैया गोर लागे नीक रह भुटिया दाय हाँ भैया नीक छै हाँ हम नीक बाप रे तू तऽ आर लेट कऽ देला आगे तू हमर बहिन छला तऽ सवेरे सकाल अइता ना हमरो घर पर ना भैया धिया पुता है काम धंधा है तो ओकरा सबके ना देखे पड़ै है बुझी तू बुझै छी कि हमर भाई अकेला है न नंचंग अकेले भऽ जात केना खाना पीना करतै एक तऽ छौड़ा बुझियौ कहने तऽ रहै है हेक दै है तऽ गरतर उतर खींचे ला हम अपने जाइ छी बुझली कुकर लऽ के एली हन हाँ आ कुकर में कथी हो ये मिठाई है तोरे ला ले लियो सनेश बुझी ई कुकर लेके लिए कि हम हियो खाइयो लेबै आ बच्चा सब ला ले जेबै बुझी बुझी तै ला लेली है हाँ, कुकर भौजी अच्छा कहाँ है? घर में है का जो ना बौआ से भेंट कर लिया भौजी भौजी घर अरे हाँ, हाँ। बाप रे बाप यो सारू भाई यो सारू भाई हाँ, हाँ। यो लाल गुलाब बेटा है यो बड़ सुंदर है जगमल के कर है से ना कहियो हाँ? कल हमरे पर गेलै है चुप कर अहाँ नहीं तो मुँह रहते अहाँ नहीं तो मुँह रहते तो हमारा बेटा का दांत सब टूट जेतै तहन मौसी मंगला जल्दी से की भेलो की भऽ गेलै आँय हाँ हाँ आब भऽ गेलै कनिका टाइम हाँ मौसी एना कर एना कर आ भऽ गेल सब बैसे जानु हाँ। दरियो साल भाई सारू, मदद करे दरी ई तो मुर्दा बने है यो हाँ मुर्गा बन भैया। हाँ भैया वो बाप कितना सुंदर बउआ हाँ बिल्कुल तोरे जैसन है हम मर जल में तो हमार नहीं तो नहीं होते सारू भाई दरी बिछा में हंसी अच्छा, दरी बिछा। दरी बिछा अरे बौआ यहाँ के बिल्कुल हमरा पर गेलै हँ अरे, केहन बात हाँ, कहै छै, काका? हमर भाई बन गेलै तब तोरा पर तोरा पर गेलौ तोरा पर उल्टा सीधा बात बजै तनी अरे गड़बड़ा जाए बात बैठा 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 हाँ, बैठा पकड़ू तऽ कनी मौसी पकड़ती खा अहाँ लाओ उतना धो लै छियै हट हट बिछा दे पहिले हमरा बैठा दिया बुढ़वा केना करे हमरा ओने घिच हम सुखा छी उधर घिच उधर हाँ हाँ उधर घिच फैला के फैला के फैला के हाँ हाँ हम बैठ जाइ छी पहिले बैस बैस जा बैस जा सारू भाई लिया भाग ले भाग ले आबै के जरूरी नहि बैसू ने पत्ता लऽ के आबै छी लाओ लाओ आहा आहा आई जा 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 आहा धरफड़ाई के नहीं है बढ़िया बुझलिए छथिन ना धरफड़ाई के नहीं है कनका हट प्रेम से खा प्रेम से बहिनी हट के भेटल बैठू हट के बैठू फैल से फैल से बैठू फैल से बैठू एकर के खाइ हो छी अपन हाँ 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 प्रेम से खा बाप रे आई त गर्दा उड़ा देबै खा के एकदम से टांगू हरा के खा के है टांगू हरा के की अरे भोज भात में अबै है कथी ला हाँ, हाँ। आइ खाही पिए ला ना अबै है हाँ, हाँ। कि मुंह देखे ला अबै है हां तऽ बड़का टोकरा लेके तब तऽ लगे आए यहाँ घर पर खाना नहीं खैले हाँ। हमर परिवार है ना कम खायब ना तऽ बुढ़ारी में कहीं घसक नहीं जाए पानी चला कते देर भ गेलै का कथी में बिलम है रे मंगला ओ सारू भाई हाय भात चला जल्दी रे बौआ रे जल्दी लेके खाय पिए सबेरे सकाल घरे जेबै ठंडा के मौसम है भात ठंडा जेतै सही बात। हाँ तब तक तब तक खाइ छै तऽ दू कर बेसी खियाइ नीक छै लगै ना। है हाँ। बस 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 आबि गेलियै आबि गेलियै आबि गेलियै जा नीक बात लगे चले हाँ सारू भैया कहलियौ बौआ के कथी देलही? कथी देलियै? 51 गो रुपैआ देलियै। की कहलही? 51 गो रुपैआ बौआ के हाथ में दे दे। आइ के तोरा कोनो गतर में लाशर भय हो कि नहीं? आय तोरा जे बेटा भेलो त चांदी के बलिया देलो तोरा बेटा के। आय छठियार में हमरा बेटा के गाँव 51 गो रुपया देली। उठ उठ यहाँ से। जा जा कहे नहीं जा है जा जा रे मंगला रे रे बहिन भेलो त एना के करै छी। चल जा जाय रास्ता से ला उहे रास्ता से निकल जा। कहे नहीं घर में खल्ला ढुकल है लखवा माने कचबी दे घर में त नहीं दे। अपना बेटा कथी में अथी देली हम कांगर बना के देली कन बलिया बना के देली। हमरा बेटा के तोरा से मांगले छियै नहीं त लोग नहीं है कथी ला बेटा बेटी के बियाह में छठियार में मुड़न में कथी ला दे है ये हम दोसर के देले त हमरो बेटा बेटी के दे। हमरा जितना औकात रहतो त नहीं ना देबा। 51 गो रुपया 51 गो निकल निकल यहां से जा। हो खा लेबे मुर्गा भात कथी रे पेट में कछी बा खा ले त खा ले भगला कि न भगला एकरा खीबै। हम त मौसी छियै ना, बहिन के घुमा हम त देलकै। मौसी छियै, मौसी छियै, हमरा नहि कुछो कहते। अहाँ त मौसी छियै, हम त गाँव घर के मौसी। हाँ बौआ कहलियै हम कि हमरा बेटा के कथी देलहिन? रे बौआ तू त बुझबे करै छी हम तोर मौसी छियै, हम सब त बाहर में रहै छी, जे हमरा बचत रहै छै ओही में एकरा तेल ले लेलियै 11 गो रुपया बौआ के धरा देलियै। बुझही आ डोर डोर फुदना फुदनी छोड़े देलही। आइ के भीख मंगिया तोरा कोनो गतर में लाज नहीं होय। तू मौसी छा कि कथी छै? आँय तोरा जे पोता भेल त तोरा पोता के हम कथी देने रहियो? हनुमानी देने रहियो, हनुमानी बिसरि गेल ओ एक आना के हनुमानी देने रहियो सोना के बिसरि गेल। आ हमरा बेटा के तू करू तेल आ कथी फुदना फुदनी पर लोभावे चाची। रे बा कनका एक मुर्गा भात खाय लावे है पेट में जना कची भी भेल निन्ना रोग भेल तेनाही के अपना बेर में ल ले लेत बेरिया में कह देत बेरिया में सब कथी जना में काची लगत रहे तेनाही के। उठ जा रे बा हमर बेटा ते त दे दे तोरा मुर्गा भात खाय दे ना, मुर्गा भात खा दे, मुर्गा भात पकड़ तो रे के हनी दर्दा बेदर्दा छे मौसी हो बाबा आइ ले काल मरिए जा चलिए जा आ मुर्गा भात मर जा सनी लेकिन तोरा ने हम देबो खाय ला मुर्गा भात खाय छ पेट में कचरी हम करा एक कर दे दुगो बुट्टी दे दे ए रोज त हम देबे नै करबो मुर्गा भात। चल निकल हमरा जो तोरा बदर खसो कोर फुटो बदर खसो केना खाऊ नै देलक एत ललसा लगा के छै जे भरि पेट मुर्गा भात खा लेबा त एक देख छिलैयो जे बदर खसो बदर परवा नै देलक। हमरा नहीं कुछो कहते, हम कक्का होबे मंगला के। हां सही बात सही बात। सारू भाई हां सारू भाई कहले हमरा बेटा के मुंह देखाय में कथी देलिए? मुंह देखाय में आशीर्वाद में, आशीर्वाद में 11 गो रुपया आ लाल चटनी हाथ में दऽ देलिए चाटत रहते बौआ। अरे ई हम ई डिटॉल साबुन है बौआ के नहाबे ला लिया। बुझियो कथी बुझै छियै कथी अहाँ सब समझ लेलिए से पहिले बताउ न हमरा बेटा के। आइयो हमर बेटा एते नौआ कौआ के जनमले हन गंगा जमुना के मानल अहाँ सब डेटॉल साबुन लके 11 गो रुपया लके चलाउ छी। यो सारू भाई यो मुंह उठा के बात कर छी आगे सारू सारू गेले भर में। अहाँ के जे बेटा भेल रहे त अहाँ के बेटा के हम चैन देने रही चांदी के, की कहले जे अहाँ के बेटा हो त बदले न हम देब, लेकिन हमरा बेटा के 11 गो रुपया। हां कथी बुझै छी? अरे देबे न करब आज के पीछे कथी बुझै छी? अरे बिसरि गेलियै सारू भाई सारू बाप काल हो सारू भाई मुंह ने काना बीच में दुकान निकलो हमरा घर से। देखो निक नहीं है शर्मा बेला सब रिश्ता नेता तोड़ दे सब बड़का बड़का हल्ला गुस्सा आता है सब ल के आ गया हरिया बर्तन सब ल के बुझियो केहन बात करे सारू। 11 रुपया ल के आबे बड़का टोपिया ल के 11 रुपया में अपनो खा भैठी टोपिया में ल के जा धिया पुता के छ जाओ यहां से। बुझियो सारू त आइ के बाद रिश्ता नाता सब टूट जा देलौ हन। बाप के अलुआ रिश्ता रिश्ता कोन बात के रिश्ता तभी है जब दोनों तरफ से चले है। साला हम सब के दै छी रिश्तेदार के हमरा में ठेंगा देखा दे 11 रुपया लग के आबे भने बेला देला रे भने बेला देला। अब हमरा अगर के भेटत मुर्गा एक बात तू बताबा ओते महंगा मुर्गा लेलिए हन तेल लगले मसाला लगले लोग छठियार कथी ला मनबे है कि बेटा के आशीर्वाद में जे कम से कम 5000 10000 रुपया खर्चा कर जते खर्चा भेले खर्चो के पाइ पर भ जाए तैला लोग छठियार मनबे है उहे दुआरे मनबे है कि आ से बुझा खाली हाथे ला सब चलि गेल ढंढनाल चलि गेल बुढ़िया हाथी लक। काका तू क्या गो रुपया देला कथी देला हमरा? बौआ हमरा तू की पूछै छै का? आय रे हम त जे बिना पूछले कनिया के हाथ में धरा देलियै हन। बुझा हां देला हमरा कनिया के हाथ में देलियै हमरा बच्चा के आशीर्वाद देला बुझा रे 11 रुपया बउओ के हाथ में धरा देलियै आ कनिया के उ गिफ्ट देलियै हम। हाँ 11 गो रुपया आ गिफ्ट कौन देलहा? हाँ हाँ हनुमानी हनुमानी हनुमानी। हाँ अरे तोरी के काका बुझाए कि सोना के हनुमानी देलकी हन पैसा छोड़ू ना सोना देलकै ना भऽ गेलै किया केकरो पोता में हम देने रहियै। काका तू बैसा तोरा भरि पेट मुर्गा भात खेबा भरि पेट मुर्गा भात की बैसा बैसा कनिया से हम पूछि के बजाबै छी। जा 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 जा। बुझक हम तऽ झूठे बोलि देलियै का ई कहीं पूछि लेतै आ तकर बाद जे कहतै जे नहि तऽ फेर हमरो बेला देतै अंगना से बाहर, हमरो बेला देतै। आब की होतै हे भगवान, आब की होतै? का कथी देल हमरा कनिया के? कथी देल हमरा कनिया के? श्याम पूछै छै तोरा से। आँय? कहाँ कुछो देलियै बौआ, खाली हाथ में 11 गो रुपैआ धरा देलियै का। आ ज्यादा हल्ला करै छ तऽ ये ले 50 गो रुपैआ रख ले बौआ, हाले हाले। भीख दै छ तू हमरा? बुझक अरे एक प्लेट भात के कते दाम होय के चाही? कते होय के दाम होय के? 51 गो रुपैआ। हाँ। अब एते बड़का जे हंडी लेल छ से? आ उ हमे देबी ना। बुझी, हम अच्छा। अपन लोग छियै, ओकर कक्का होब। तू बड़ चतुर छ, हम बुड़बक छियै। देखा हमरा माथा पर पिलसुम से लिखल कि हम गदहा छियै। उठ, उठ यहाँ से, उठ यहाँ से। ए? कहे नहीं कहीं जा। रे, निकल। खाइत कलिया लोग दुश्मना के नहीं बेला भाई पत्ता पर से उठा दुश्मना के। आँय? ई हम 51 गो रुपैआ, 11 गो रुपैआ हमरा बेटा के दै। हिनकर पोता भेल तऽ 11,000 रुपैआ हम देने रही मुँह देखाइ में आशीर्वाद में। हैं? 11 रुपैआ दे, कथी हमर बेटा? कथी है? एते गंगा जमुना के मालिए तब जाके हमरा बेटा भेलै कर। 11 गो रुपैआ लके, 51 गो रुपैआ लके रे। मुँह के लगे, मुँह सन मुँह ने, मुँह त्रिकोणमा। मंगना हे, ए हाथ खाली है के बुझाइ को पाइ कभी नहीं। पकड़ हन। ई बापे पुते कहे ने, एक बाप के दल आ सब बापे पुते चल, से वाला बात है। एक आदमी के दल देलिए, एते बड़का हंडी लके चले हनकर देखाबे ला। सुन ना, ओ आगे पीछे दैत रहो का, लेकिन मुर्गा गम गम कर रहल हन, हमरा ए, खोआ दे। मुर्गा के त रसो नहीं, तू देखले छ। चल निकल हमरा घर से, निकल हमरा घर से। बुझा। हमरा कथा से चल। या ना। आइ दिन के बाद तोरा पोता पोती के छठियार होता त हम सब तोरा दौरा दरवाजा पर नहीं जेबो। आइ के बाद हम लगानिए नहीं लगेबे ककरो से, लेन देन हम करबे नहीं। हाँ, तो ठीक है, हाँ। रिश्ता खत्म कर ले। खत्म। कर ले रिश्ता खत्म, खत्म। कच्चीस कर ले, हाँ। कच्चीस। हाँ, रिश्ता खत्म कच्चीस कर ले, नहीं खाएंगे। हमरा खेती गाड़ी पर नहीं जाते। बुझियो, बुझियो दर्शक बंधु, आय एहनो बात भेलै हन जे लोकके पत्ता पत्ता उठा देतै। आय लेकिन हमरे में गड़बड़ी, हमरे में गड़बड़ी। अरे नाता पिहानी जे होइ है आदमी के, सागा भाती जे होइ है, ई सब बदलाइन होइ छै का। अहाँ जो हुनका देबै तब जाके अहाँके देत। आय बुझियो, हमरा पोता में बेचारा देने रहै का सोना के हनुमानी बना कऽ। आय आ ओकरा बेटा में कुछो नहीं देलियै का, तैं दुआरे ठोठिया के बेला देलक हमरा, बुझलियै? तैं दुआरे कहै छी अपने सबके कि अहाँ जेकर लै छियै तकरा दियौ, आ यदि नहि देबै तऽ जे हाल हमरा भेलै हन सएह हाल अहूँके हैत।